पानिए पानि भेल जनकपुर धाम उप महानगरपालिका के दृश्य अहाँ सबके टेलीविजन स्क्रीन पर दिखाई दऽ रहल अछि। 4-5 दिन से बारिश में जनकपुर धाम उप महानगरपालिका के ई हाल भऽ चुकल छै। दर्शकवृंद नमस्कार, हम अमित ठाकुर आइ अहाँ सबके जनकपुर धाम उप महानगरपालिका के टूर करबै छी। टूर एहि हिसाबसँ जे बरसात में मजा कते अबै छै आ सजा किनका किनका भेट रहल छै आ उप महानगरपालिका के तैयारी केना की रहल छै, एहिके शुरुआत करब। एखन तऽ अपन टेलीविजन के कार्यालय में शुरुआत कऽ रहल छी। कार्यालय से नीचा उतरैत जे जे दृश्य दिखाई देत ओहिके अहाँ सबके आनंद उठाबऽ के आइ। अपन टेलीविजन के कार्यालय के नीचे हम सब एखन ठाढ़ छी, बहुत दूर चलहो नहीं पड़लैया आ कार्यालय से बाहरे हमरा सबके स्वागत कऽ रहल छै पानि के अंबार। एतेक पानि जे आगाँ बढ़बै केना आब सोचऽ में मुश्किल कऽ रहल छै। कैमरा के मार्फत अहाँ सबके देखाबऽ चाहब जे कार्यालय के बाहर मात्रे कतेक पानि शुरुआत भऽ चुकल छै। एतऽ नाला सब तुरते निर्माण भेलैए, बेसी नाला निर्माण भेला दिनो नहि भेल छै आ पानि निकासी के कोनो उपाय नहि रहल छै। आवागमन तऽ पूरा तरहसँ ठप्प छै, लेकिन अत्यधिक जिनका जरूरी काज छै ताहिके वजहसँ लोकसब चलऽ मजबूर रहल छथि। स्वेच्छासँ किनको चलऽके इच्छा भऽ नहि रहल छै। एखन हमरा सबके निकलहोमे समस्या छै। छत्ता लऽ कऽ रिपोर्टिंग कऽ रहल छी। बरसात अपन चरम पर छै आ समस्या भी अपन चरम पर छै। जनकपुर धाम उप महानगरपालिका के आगा के दृश्य सबके देखाबऽ के सिलसिला जारी छै। ई दृश्य कोनो नदी या नदी के स्रोत के नहीं रहल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका के 0 माइल रामानंद चौक हाईवे के रहल अछि। हाईवे में एना लागि रहल छै जेना कोनो नदी या कोनो छोट छिन खोला बहि रहल छै। पानि के बहाव एते छै। एहिसँ आब अहाँ जे अंदाजा लगाबऽ चाहै छी लगा सकै छी। एखन जनकपुर धाम उप महानगरपालिका के हाईवे में अवस्थित छी हमसब। ई 0 माइल रामानंद चौक जे हाईवे रहल छै, प्रमुख राजमार्ग, ओतऽ ठाढ़ छी हमसब। आ राजमार्ग के कोन अवस्था छै कैमरा के दृश्य के मार्फत अहाँ सब देख सकै छी। एतऽ समस्या के साथ साथे कतौ ने कतौ लोक सब इस समस्या में अपन आनंद सेहो लऽ रहल छथि। किछु व्यक्ति एतऽ जाल बिछा कऽ माछ मारि कऽ अपन आनंद के व्यवस्था कऽ रहल छथि, तऽ किछु के ई लेल ई रोजगार के माध्यम सेहो रहल छै। कतौ ने कतौ आब ई व्यंग्यात्मक प्रस्तुति सेहो भऽ सकै छै प्रदेश सरकार, उप महानगरपालिका, संघीय सरकार सबके लेल। शायद आब एगो सूचना जारी करऽ के समय आबि चुकल छै प्रत्येक सरकार द्वारा। पानि पड़ल छै, जाल बिछाउ, माछ मारू, रोजगार अपने से व्यवस्था करू। घर में बैसऽ के काज नहि छै, घर में सबके पानि घुसि चुकल छै, ताहि लेल सड़क पर आउ आ मजा लिअ। प्रदेश सरकार, संघीय सरकार आ जनकपुर धाम उप महानगरपालिका जे कि स्थानीय सरकार रहल छै, कतौ ने कतौ इएह संदेश देबऽ चाहि रहल छै। सड़क सब में पानि भरि चुकल छै, लोक के चलहो में दिक्कत छै, भरि भरि ठेहुन पानि रहल छै, गाड़ी सबके सेहो चक्का डूबऽ के अवस्था मौजूद रहले छै। जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड 7 मुसहरी टोल में छी एखन आ एखन खराब स्थिति में हमसब आयल छी। किछु व्यक्ति सबके घर डुबान में पड़ि कऽ आब घर से बेघर होबऽ के स्थिति छै, जे कि सामने में अहाँ सब देख रहल छी। हुनका सब संगे कनी बात करब की पीड़ा छै। कैला निकलि गेलियै अहाँ सब? पानि भऽ गेलै, घर में पानि ढुकि गेलै, घर दहाइ छै, बाल बच्चा लऽ कऽ दारू छै, बर्तन लऽ कऽ सब लऽ कऽ रोड में छी हमसब। केओ मदद करऽ नहि आयल उप महानगरपालिका से, जकरा जितेलियै वार्ड अध्यक्ष चाहे केओ? कहाँ कोइ एलै एखनो? प्रदेश सरकार आ संघीय सरकार के ई दृश्य देख कऽ जँ यदि पीड़ा नहि हेतै आ कतौ ने कतौ लाज नहि हेतै तऽ एहिसँ बड़का दुःखके बात स्थानीयवासी सरकारके कोनो नहि भऽ सकै छै जे ओकर आम जनता 4-5 दिनके पानिमे सड़क पर आबऽके लेल बाध्य भऽ चुकल छै। बाल बच्चा सब रोड पर छै, पूरा सर सामान लऽ कऽ सब आदमी बाहर छथि। निकालि दे पानि जाके डर लागैत आ घर घर दुआर उआर के सब गिर पड़ल आ कतऽ जा भऽ गेल छलियै कि नहि जे एना देखियौ ने देखियौ ने ने कतऽ जाब बूढ़ सूढ़ भऽ के के रे घर ने कहाँ कोन मर्द पुरुष नहि मर्द ने पुरुष कतऽ जाबू आ सब कहाँ ने। आइ काज करू भोरमे तऽ साँझमे खाउ से अवस्था छै। एहन बरसातमे जे स्थिति अहाँ सब देख रहल छियै, एतऽ पानि कतेक लागल छै, ओहिमे दैनिक मजदूरी ज्यालादारी मजदूरी करऽमे समस्या छै, खायमे समस्या छै, घर सब चुबि रहल छै, बाल बच्चा सबके समस्या रहल छै। उप महानगरपालिका वार्ड 7 में छी एखन हमसब। एहि दृश्य देख कऽ कतहु अहाँ सब भ्रमित नहि हैब जे ई कोनो गामके दूर दराज इलाकाके छै। ई प्रदेश 2 के अस्थायी मुकाम जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड 7 के रहल छै, जकर अवस्था कोनो दुर्गम क्षेत्रसँ खराब नहि लागि रहल छै। एखन एतऽ एना बुझा रहल छै जे बाढ़ि आबि चुकल छै आ बाढ़िके प्रकोप एकदम चरम पर छै। मात्र 4-5 दिन के बरसात में बातचीत के सिलसिला जारी रखबे करब। अहाँ सबके देखा रहल छी कतेक समस्या में स्थानीय सब बाँचि रहल छथि। बुझलियै, हमरा सबके के देतै राशन पानी? जानकी रामके जिता देलियै आ जानकी राम घर बैठ गेलै आ सबके नाम से लबै डबा उठा के बजत रहे, उठा के आ खा लै है। बुझलियै, अहाँ सबके घर में पानि मिलल हब, खाय पर आपद हब, पेट पर आ बाल बच्चा आब पानी में छताई हब, किछो नहीं हब, कलो नहीं हब, नी लेटरिन हब, कतऽ जायब हमसब? वोट लिए ला तऽ सब अबै छै दौड़ल आ जिता देले जानकी राम के घर बैठल है। आ अखने के तेकरा पानी नहि छै, कतऽ जाउ पानी लाबऽ जाउ? आ पानी आनऽ तऽ देहा डर मेरा बूढ़ सूढ़ कतऽ जाउ? कोन धिया तऽ कतऽ निकलत, एहन नहि निकलत पानी लाबऽ। नाला उला सब ने बनबे, देखो ने पानी एकदम जखम भेल है से तऽ देखबे करै छै सर, कुछो नहि बनल है सर, सब पानी हेल हेल के जाइ छै, दोकान उकान पर जाइ छी, एते समस्या हमरा सबके सर। सर की कथी कहू, पानी के बड़ तकलीफ सर, हमरा सर पानी के बड़ तकलीफ सर, खाना पीना के कने बहुत तकलीफ है, लाठी फाटू के तकलीफ सर। नगर पालिका में ई अवस्था छै तऽ ग्रामीण भाग में की अवस्था हेतै ओ अहाँ सब अपने अंदाज लगा सकै छी। हमरा सबके संसाधन जतबे ओतबे में अहाँ सबके दृश्य देखाबे के प्रयास कर रहल छी। 4-5 दिन के बरसात में उप महानगर पालिका भीतर पानि के एतेक प्रकोप दिखाई दऽ रहल छै आ खास कऽ के एहन में आब छोट बच्चा आ वृद्ध वृद्धा सबके समस्या भरल छै। एहिके अलावा भी जँ यदि बात कही तऽ आब एहन में महामारी फैलऽ के समस्या एहि लेल बढ़ि जेतै जे शुद्ध पियऽवला पानिके कतौ ने कतौ कमी अवश्य देखाई देतै। दिशा पिसाब युक्त ढल के पानि सड़क पर ओहिना देखाई दऽ रहल छै, नाला से निकलल पानि। तऽ एहि लेल कतौ ने कतौ पूर्व तैयारी में कमी तऽ छै के, लेकिन आब समस्या भेला के बादो जे निवारण होबऽ के चाही ओहि के कतौ ने कतौ कमी देखल जा रहल छै। दर्शकवृंद, जेना जनकपुर धाम उप महानगरपालिका के विभिन्न जगह पर जाकर अहाँ सबके कैमरा के मार्फत से देखाबऽ के प्रयास कर रहल छी अपन टीवी पर जे मात्र 5 से 6 दिन के बरसात में की हालत छै। एखन हमसब जनकपुर धाम उप महानगरपालिका स्थित जनकपुर अंचल अस्पताल के बाहर छी। जनकपुर अंचल अस्पताल के बाहरी दृश्य मात्रे देखता आब डर लगै छै। अंचल अस्पताल जतऽ आसपास के 8-9 टा जिला के बीमार लोक सबके रेफर एतऽ कयल जाइ छै, आब बुझियौ जे लोक बीमार भऽ कऽ शुरुआते मे होइ। ताहिके बाद कतौ ने कतौ छोट छिन संदेश या रहल छै, बीमार भऽ कऽ आउ तऽ एतऽसँ आरो बीमार भऽ कऽ जाउ, या नहि तऽ बीमार होइ छी तऽ एतऽ इलाजे कराबऽ नहि आउ। अंचल अस्पताल के भीतर के आरो दृश्य अहाँ सबके देखबै छी। दर्शकवृंद, जनकपुर धाम उप महानगरपालिका स्थित जनकपुर अंचल अस्पताल में छी। कैमरा में जे अहाँ सबके दृश्य देखाई दऽ रहल अछि से नेपाल रेड क्रॉस सोसाइटी के रहल छै। एहिके भीतर ब्लड बैंक सेहो छै आ ब्लड बैंक के जायवला अवस्था या ओहिके नीचा पानिके अवस्था केना की छै से अहाँ सब देख सकै छी जे मोटर द्वारा पाइप लगा कऽ ताहिके बाद भीतरमे जतेक भी पानि जमा भेल छै ओकरा बाहर निकालऽके काज कयल जा रहल छै। आब इम्हर इएह क्रममे सामनेसँ एम्बुलेंस आबि रहल छै। एम्बुलेंस लगायत सर्वसाधारण जे बीमार लोक सब छै ओहिके आवत जावतके क्रम अहाँ सब देख सकै छी। जखन प्रदेशके सबसँ बड़का अस्पताल जकर प्रादेशिक अस्पताल बनायल जेतै, एतेक बजट देल जा रहल छै, ओकर अवस्था एहन छै जे पानिए पानि भेल छै, ब्लड बैंकमे जायके अवस्था नहि छै, लगायत इमरजेंसी आ हरेक भीतरके वार्ड जे छै सबके अवस्था वएह रहल छै, दृश्यसँ बुझल जा सकैए। अंचल अस्पतालमे छी एतऽ आ किछु आम जनमानस सब सङ्गे बातचीत करब हमसब जे हुनका सबके नजरमे एखन जे आब 4-5 दिनके बरसातमे ई अवस्था भऽ गेल छै अंचल अस्पतालके, ओहिपर की कहऽ चाहै छी? की नाम भेल अपनेके? जी, हमर नाम भऽ गेल जीवेंद्र झा, घर 0 माइल 7। ई बरसातमे जे अंचल अस्पताल एना भरि गेलै, एकरा सामान्य रूपमे लेबै, बरसाते छै, समस्या होइते रहतै या ककरो कमी कमजोरी? एहिमे तऽ अपनेके नेतागणके कनि कमजोरी छै, जेकि एहि अवस्थामे अपनेके कनि अखाड़ महीनामे बजटो अबै छै, सब महीना छोड़ि कऽ अपनेके अखाड़ेमे बजटो पारित भेल, ताहि लऽ कऽ ईसब कनि सबेर सकाल काम भऽ गेल तऽ ठीक रहल। अखाड़ महीना अपनेके कनि ओहुना बरसातके महीना छै, ताहि लऽ कऽ कनिक तऽ दिक्कत हेबे करतै। आब एते पानि भऽ गेलै तऽ अपनेके जे माटि सब रोडपर भराएली ओ फेर खेतमे गेलै, फेर सरिया कऽ अपनेके ओ बजट वहीके पारित हेतै, तऽ डबल डबल ईसब अपनेके नेतागणके कृपा छै जे हुनको जानकी जी कल्याण करे। इएह कहब सर, हमर नाम भऽ गेल सरोज कुमार यादव, घर हमर जलेसर भऽ गेल। हम कहब इएह कि जेना अंचल वार्डमे मतलब जे अंचल हॉस्पिटलमे बाढ़ि जेना पानि जे प्रवेश भेलैए, यहाँके जे नेतागण है जे कहाँ है, मतलब सुतल है कि बैठल है, एकरा जल्दीसँ अथी करिते पानि कहि देता जेना आब पानिमे हमसब की कऽ लेबै, बरसात हेबे करतै तऽ फेर की सवाल? देखियौ, बरसात होबे करतै तऽ यहाँ मतलब प्रशासन है, ई तऽ हॉस्पिटल भेलै ने, इमरजेंसी सेवा भेलै। अगर जे इहे अस्त व्यस्त रहतै तऽ कहाँ हम अहाँ कहाँ जेबै? मतलब जे हम इहे कहै छी कि मतलब जे जल्दीसँ जल्दी अहाँके ई चीज हटा देल जाय। प्रदेश नंबर 2 जतऽ संचालन होइ छै मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय, ओतऽ के अवस्था जखन एहन छै तऽ प्रदेश के अवस्था कैला बढ़िया रहतै। मुख्यमंत्री कार्यालय भीतर के दृश्य रहल अछि, गेट लागल छै मुदा बाहर से हमसब देखाबऽ के प्रयास कर रहल छी। कार्यालय भीतर मजा से पानि चलि रहल छै, जेना लागि रहल छै कोनो नहर होइ, मुख्यमंत्री कार्यालय नहि भऽ कऽ नहर होइ। टेलीविजन स्क्रीन के जे दहिना कात में जे दृश्य देख रहल छी, ई बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान के लेल राखल गेल साइकिल छै। आ ओ साइकिल सब जमा भेल स्थानमे पानि आरामसँ जमि चुकल छै। तऽ जखन प्रदेश नंबर 2 के सबसँ महत्वपूर्ण कार्यालयमे ई अवस्था छै आ एतऽसँ कोनो उपाय नहि भऽ रहल छै, तऽ प्रदेशके आन आन जगह आ आम जनमानसके लेल कैला कोनो उपाय प्रदेशके सरकार करतै या संघीय सरकार, जाहिसँ 5 दिनके बरसातमे त्राहि त्राहि मचल छै हरेक जगह आ घर घरमे पानि घुसल छै हरेक आम जनताके घरमे। इएह सिलसिला आगाँ बढ़ेबे करब। मुख्यमंत्री कार्यालय के दृश्य अहाँ सब देख लिअ। दर्शक वृंद, जनकपुर धाम उप महानगर पालिका के विभिन्न जगह के दृश्य यहाँ सबके देखेनो, बस्ती के देखेनो, राजमार्ग के देखेनो, प्रमुख कार्यालय सबके देखेनो, सबके अवस्था एक रंग, जलमग्न जनकपुर धाम। ई जलमग्न जनकपुर धाम मात्रे नहीं अछि, प्रदेश नंबर 2 के 8 जिला में यह अवस्था छै। आ कमला नदी, सप्तकोशी नदी, ई सब तऽ खतरा के निशान से बेसी में उफान पर छै। धनुषा में आ महोत्तरी में दू-दू जगह पुल टूटि चुकल छै, पूर्व पश्चिम राजमार्ग अवरुद्ध रहल छै, रौथट के गौर के स्थिति बहुत खराब रहल छै। प्रदेश नंबर 2 के सरकार मौन बैसल अछि। 29 जना के मृत्यु के खबर एखन तक देश भरि से आबि चुकल छै। संघीय सरकार की कऽ रहल छै? संघीय सरकार भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय के मंत्री जी रघुवीर महासेठ कहने छलाह जे एको गो खल्डा खुल्डी नहि दिखाई देते। बात सही छै, रोडे नहि देखा रहल छै, खदिया कहाँ से देखेते। उप महानगरपालिका में सेहो जनकपुर धाम उप महानगरपालिका प्रदेश 2 के अस्थायी मुकाम एडीबी के 200 करोड़ के लागत में सड़क आ नाला निर्माण भेलै, सड़क गायब छै, नाला में पानि सब ओवरफ्लो भऽ कऽ रोड कतऽ आ आदमी कतऽ चलते समस्या भऽ रहल छै। बहुत समस्या छै। संघीय सरकार, प्रदेश सरकार, स्थानीय सरकार मौन बैसल छै। केना कऽ कऽ जनता के राहत देल जेतै, कोनो कदम एखन तक नहि चालल गेल छै। उम्मीद राखी जे हरेक साल जे समस्या सब होइ छै किछु असर कम होइ। समस्या के समाधान के लेल पूर्व तैयारी जोर रूप से करनाइ आवश्यक रहल छै। अपन टेलीविजनक लेल कैमरा में आकाश झा के साथ अमित ठाकुर, जनकपुर धाम।